छलियै रमखेलना के अगना आँय, आ से ओकर बेटी जे केना धुधकारि के हमरा भगेलक आँय। हे बुढ़िया हटले रहो, हमरा दूरा दरवाजा नहीं है, तू डाइन छे, तू एना छे, फना छे। गे डाइन रहतियो तो सबके सिया बेटा के चबा के खा गेल रहतियो। आ ई धोचबा धोचिया से हमरा उड़बा उड़ेने है, ई कुबरी बुढ़िया डाइन छे, कुबरी बुढ़िया डाइन छे। हैं डाइन रहतियो तो अपने सिया बेटा के सबके चबा के सबके खा जतियो, तकर बाद सबके उसरन कऽ दितियो, डीह के डीह के उसरन कऽ दितियै। आ जन्नी जाइ छी तन्नी हमरा सब दिन गुदुर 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 जाउ, हमरा देखैया तऽ रास्ता छोड़ि दैया, एनी चलि जाइया ओनी चलि जाइया। ई कथी बुझलक हन? एक दिन देखै छै, देखै छै तेहन रमखेलना के पेशबै कि ओकरा नानी याद चलि एतै। ओ कथी बुझलकन हमरा एहन होने दू तोरी के की अखन नहि कहाँ बनलै हन खाना, बनबै छियै की करबै, काज एगो रहै छै घरमे, अहाँ तऽ जानिते छी। नहि मैं नहि कनिया ये खाना भेल? देखियौ देखियौ भरि गांव के बेटी पुतोह सब खाना बना के बन बाध गेलै, माल जाल लऽ के गेलै, बकरी छकरी लऽ के गेलै बन बाध, अखन तक कोबिये काटि रहल है, सब्जिये काटि रहल है। अहाँके आँय? भऽ गेल अंगने अंगने घूमल पहिले? हाँ तऽ घूमबै नहि तऽ की, हम घरे में बैठल रहबै? घरे में बैठे से हमरा दिन चलि जेतै? आँय? नहि, अहाँ कमाइ करे लए जाइ छियै भोर टोला, भोर टोला कमाइ करे लए जाइ छी। काम भी एक करती ने सकै, जेना फक फक करे है, कथी करे है, नहि करे नहि छै। करे। आँय? आइ उमर में हम जे छलियै तऽ केहन केहन गाछ के हिला दै छलियै, किला के किला तोड़ि दै छलियै, टाट फड़की के उजाड़ि के फेंक दै छलियै। आइ काल्हि के मौगी सब जे देह में शौके नहि लगै है, तेना लगैत रहै है। हमरा आँय? ठीके नहि यऽ शौक, कतऽ से शौके नहि लगै है। आँय? जे भोरे निकाली कर ओहि खेती ओहि खेती ओहि टोला ओहि टोला ओहि टोला हम घुमैत रहे, सब कामे काजे हम लागल रहै छी। आ एकरा देखिए कन अखन तक कते टाइम भऽ गेलै, दिन कतऽ से कतऽ गेलै, आ एखन तक खाना नहि बनेलकै। अहाँके एक सए दिन कहै छी जे घर में रहल करू, भोर टोला के ने हिसाब किताब नहीं लेल करू, तऽ कथी लए चलि जाइ छी अन्हारे उठि कऽ? घर में रहै से हमरा पेट भरि जेतै? नहि, घर में कमाइ रहै से लए अहाँ जाइ हमरा छै। खेती पथारी देख लेबै, माल जाल देख लेबै? नहि, तऽ कमाइ लए जाइ एते छै। राजपाट देखै छियै अहाँ, हमरा देख लेबै? तऽ कमाइ करे लए जाइ भरि दिन छी, खाइ छै सुतल रहै छै से बुझै छियै? सुतल रहै छियै। बाप चलऽ ने रे। जाइया कोई हमरा गाँव में आब। कथी लए चलै? जेने जाइ छी तने सब कहैया कि एकर साउस डाइन छै, एकर साउस डाइन छै, एकर देखी साउस डाइन देखी छै। देखी, घर के बेदी लंका डाहे, घर के बेदी लंका डाहे। ई धोचबा धोचिया सब टोला मोहल्ला गांव घर के लोग सब कहबे करे, आ घरो के बेटी पुतोह कहे लगले कथी हम लए डाइन जाइ छियै, छियै? हम अहाँ डाइन कथी छियै, लए जाइ छियै हम से जोगिन छियै, हम डाइन छियै। डाइन डाइन रहतियै तऽ सबसे पहिले अपने बेटा के हम खा जैतियै, तोरा सिया के चबा जैतियै, तोरा हम चबा जैतियै डाइन रहतियै तऽ। ई चबा जाउ ने, चबा जाउ, कम से कम ई सब सुनै ला तऽ नहि हमरा मिलत। उहे ने कहै छी हम आब डाइन भऽ गेलियै, आब हम चबा डाइन जाउ। भऽ गेलियै, डाइन भऽ गेलियै। गाँव घर के लोग सब कहलकै तऽ कहलकै, आब घरो के बेटी पुतोह सब कहे लगलै हम डाइन भऽ गेली, हम चोरनी भऽ गेली। हाय देखू माय, हम नहि कहै छी अहाँके डाइन, हमरा तऽ आइ तक विश्वासो नहि होइया ई सब पर, आँय? लेकिन हम कहै छी कि अपना अंगना बुढ़बा घरमे हो या भगला मरबा के मरला हमारा पुतहु, आ डनिया जोगिनिया बनाइए दलकैयो। आहा हा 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 हा। माय चुप भऽ जाउ। चल हमरा चल, हमरा करा चुपबै छै, छोड़ हमरा। कोई ककरो दुनिया में नहीं भऽ गेलै, कलेजा पर पत्थर मारि देले। जहिया हमर श्याम मरले तहिया हमरा आर भऽ गेलै, हमरा कोई नहीं छै दुनिया में, माय, हम अहाँके कोई नहीं छै दुनिया में। कतौ ना की हो दाइ, देखै छी तोर में हमरा डाइन कहैया। एक तऽ गाँव घर के धोचबा धोचनिया सब हमरा डाइन जोगिन कहि कहि कथी केने है, ऊपर से देखी तोहर में हमरा डाइन जोगिन हम कहैया। अहाँके डाइन कहाँ कहली? हम अहाँ की कहै छी ने जे सौंसे गाँव के लोक कहै छै, कोन जरूरी है? के कहैया? के सैया डाही बटवा डाही कह ओकरा हम सामने में ला, ओकरा घीच के पीछ देबै हम। हैं केकरा सिया बेटा कम खा गेलै, चिबा गेलै, ओकरा सामने में करू, भूखले प्यासले अपना हमरा द्वार पर साबुत पड़ल करू रहू। सामने में, तब हम बुझबै। जे अपना द्वार पर पड़ल रहू, की जरूरी छै कतौ जाइके? तोरा के कहलकौ गे हमर दाइ डाइन है गे? सौंसे गेटोला के लोक सब, गाँव के लोक सब जने जाइ छी तेने कहैत रहिए जाय अपना साउस के किया ने कहै छौ द्वार पर रहत? दाइ हमरा ठाम के आबै? आबि गेली पढ़ि कऽ? कतऽ गेल छली? खेले गेल छलियै। खेले गेल छली? भरि दिन खेले। देखी दाइ, मोन तऽ कैला जाइ छै खेले लए? हमरा साथे किया नहि रहै छै हमेशा? कैला नहि रहै छै हमरा साथे? बौआइत रहै छी तऽ हम अपन खेले लए चलि कहाँ बौआइत रहै छियै? इहे टोला उहे टोला मे रहै छियै, गाँवे घर मे रहै तू छियै छोड़ि ने। के चलि जाइ छी से की कहै छी, काम एते एहन भऽ जाइ छै तऽ जाय पड़ै छै ने। छिछियाल फिरिए दाइए जकाँ बुझलिही। देख, देखै छी तोर माय के बोली देखै छी? बौआ ने फिर ओ तऽ छिछियाइते रहै छै। ई संज्ञा भेलै कोटबलवा, हम तऽ नंग के नचबै से वाला बात भऽ गेलै। से वाला आँय? बात। बेटा तऽ कहै वाला है नहि, तऽ चाहैया जे मन है से कह दिया, जे मन है से कहि दी। दाइ गे, हाँ। मन लगा के पढ़िहे की। हाँ, बैठल। कते कते चिकन छी तू, कते नीक लगै छै। हमेशा तू हमरा पीछे पीछे रहिया, तोरा गोदीमे लऽ के काखमे लऽ के तोरा घुमेबो फिरेबो टहलेबो। ठीक छै, हम तोरा नहीं छोड़बो की। हमर दुलरुआ पोती है, हमर दुलरुआ पोती है। दादिए ने कि पोतिए। तांत्रिक हमरा कहने छलै ओझा कि केकरो अगर बाइली लोकके मारबिही तऽ 5 गो के बलि दै पड़तौ, आ घरके एकोटा के मारबिही तऽ तोहर मन तऽ सफर भऽ जेतौ। एकरे पर तऽ टिसिया लगेने छियै धोछी पर, एकरे मारि कऽ तकर बाद हम अपन मंत्रके सफल करबै। इहे धोछीके बेटीके मारिके, ताहि दुआरे एकरा प्यार दुलार करै छियै। आ तकर बाद जहिया अयतै पूर्णिमाके दिन तहिया एकरा खत्म कऽ देबै, मंत्रके सिद्ध कऽ देबै अमावस्या रातिमे। जल्दी बनाउ खाना पीना, बुझलियै? हाँ हम बनबै छी, अहाँ चल जाउ फेर टहलै लए। आ कोबी लायल छलियै सुखड़ा लए, तऽ ई कथी बनाबै छै सब्जी? अभी कोबीके तरकारी नीक लगै है? सीम धयल है कनि एक तरकारी, तऽ सीम नहि बना होइया, कोबीके तखनी से काटने है। आँय? हम तऽ कहलियै आलुए कोबी के सब्जी बना हमरा दै छी। कोबी नहि नीक लगै है, हमरा सीम बना दिअ। अच्छा, सीम के तरकारी बना खे। दै छी। आ जे सैया डाही बेटवा डाही अहाँके जे कान फूकै लए आबै है, कहै लए आबै जे अहाँके साफ जान छै, तकरा ओकरा पकड़ि के रह रखब, एकरा बान्हि के घर में रखब, तकरा हम पूर्वा से करायब। से पूर्वा कोन से जरूरी छै? करेबै। कोन जरूरी छै पूर्वा से जा तऽ हम बुझबै ने कि कोन सैया डाही बेटवा डाही हमरा पुतहु के कान भरै है, कान फूकै है, जे सैया डाही कहै है। ककरो अंगना आँय? घर अहाँ अपना द्वार पर बैठल आइ तऽ ककरो अंगना घर हम खाय ला जाइ छियै, मांगे ला जाइ छियै, चाटे ला जाइ छियै कि चाय पिए ला जाइ छियै, पानी पिए ककरो दूरा जब नहि दरवाजा? जाइ छियै चाटे ला, नहि जाइ छियै पानि पिए एकटा ला, खाली तऽ बीड़ी के रहू ने। अमल है, कन कन बीड़ी पिए ला चलि जाइ छी, बीड़ी के अमल लागल है। अहाँके दोसर कोई कीन कऽ दैया तऽ बीड़ी? बीड़ी पीबी अपना घर में पी ना, की हो हाँ। जेतै तऽ? नहि दाइ, घर में नहि मोन लगै है, जिंदगी भर से टहलते अली टहलते आइ बुलैत चल। रहै छी। घर तऽ- तोरा तऽ कतऽ जेतै, कतऽ तोरा जेतै? तऽ हम पहिले देखी ने, कतऽ जा जेतै? कतऽ जेतै? चल घर। चल दादी, दादी साथे घुमि के आबै छी, चल ना घुमि जेबही? कऽ आबै छी। ठीक छै चल। हाँ जाओ, अपने तऽ छिछियाइते छियै, एकरो सिखा दियौ सौंसे दुनिया। देखियौ जाओ बौआ ने जाओ। देखियौ। जाओ। ठीक छै, नहि जो, नहि जो, बौआ नहि जो सिखा देब। जो घर में जो, जो घर में। ठीक छै जाइ छी। बाप रे बा, ई गाँव घरके धोचबा धोचनिया सब हमरा पीछे लागि गेल है। आँय, आब हमरा पुतोहुओके कहि देलकै, कान भरे लगे कि तोहर साउस डाइन छै। अगर हमरा बेटाके पता चलतै तऽ की कहतै कि हमर माय डाइन छै? आँय, एहिसँ पहिले हमरा बेटाके पता चलै, ओहिसँ पहिले हम अपना पोतीके मारिके हाका हाकी डाइन बनि जेबै, गाछके गाछ हकबै, आगि पर चलबै, पानि पर चलबै, आकाशमे उड़बै, पतालमे उड़बै। हाका हाकी डाइन, हाका हाकी डाइन, हाका हाकी डाइन, हाका हाकी डाइन बन जाए। की जमाना आबि गेलै, ककरो आब पहिने वाला घंटी मिलन तऽ- बौआ कतऽ जाइ छियै? गोर लागै खूब छी। नीके रहू। की छै समाचार? बहुत बढ़िया, बहुत सब बढ़िया। धिया-पुता, बाल बच्चा नीक यऽ सब ने? सब सब मोन नहि लगैया तऽ हाँ। कतौ कतौ टहल जाइ छी। हाँ। आ बेटी पुतोह रहै छै अंगना अंगना मे तऽ अपन कतौ बुलै लए चलि जाइ आब छी। ओकरा मानि कऽ चलऽ, आब हमेशा धान देखलक घोकटने हाँ। रहल, ताकि ओहो मनुख छै ने। आ मुँह घारल तऽ अपन काम टहल केलक। हँ हँ हँ। आ ने सुनू ने बौआ, एकटा बात बुझलियै हँ? हम तऽ कहै छलियै घंटी बौआ मिलतै तऽ कहबै ई बात। कथी? ओ एकटा ई कुबरी बुढ़िया नहि यऽ डनियाही? हँ हँ। आइ काल्हि कोन बात भेलै से बुझलियै? की? आइ काल्हि ओ एम बनेने छै, ओकरा हाँ। कहि देने छै कोनो जे 5 टाके बलिदान मनुष्यके बलि, तब हमर गुण सफल हैत। ओ 5टा बच्चाके फिरकामे छै, हे अपना अपना बच्चाके परहेज केना रहब, घरमे कऽ राखब, बुझलियै? डाइन छै? हँ, 5टा बच्चाके मनुष्यके बलिदान। हैं? हम चौक चौराहा जाइ छी। हँ। आ जखन एहि सबके चर्चा होइ छै डाइन जोगिनके, तऽ कहै हमरा एक गोरे कहलक, हे तोरो गाममे तऽ एकटा हकल डाइन छौ। कुबरी हँ। बुढ़िया। वएह डाइन छै? वएह गौ बाप, बाल बच्चाके पोता पोतीके नीकसँ घरमे राखब, बाहरे आ नहि देब। बाप हमरा रे तऽ आब बाप। किछु नहि फुरैया। है, तखन तऽ एकरा जे छै, अगर ओते हकल डाइन छै तऽ एकरा पूरा गौआँ मिल कऽ किया नहि जे छै से बान्हि कऽ आ गोबर घोरि कऽ गूँ घोरि कऽ पिएतै। जखनी गौआँ एक लौटी हेतै ने, हाँ। आ एकरा सब गौआँ बैठ कऽ आ गूँ आनि कऽ घोरि कऽ एकरा पियातै, सब गुण एकर खतम भए जेतै। नहि तऽ जान नहि बचतौ गाममे, कतेक शोधि लेतौ। अखन हकल अपना डाइन नहि घरवला छै। के खा गेल छी। एकर मतलब हकल डाइन छै। हकल डाइन छै। आब 5टा बच्चा मनुष्यके बलिदान लेतै, आब ककरा बच्चा के लेतो आ नहि लेतो? पाँचटा बच्चाके जे बैल दऽ देतै तऽ अहूसँ नमहर भऽ जेतै। हँ, गुण ओकर सफल भए नहि, जेतै। हमरा एकटा कऽ, हँ, दोसरके बाल बच्चा पर जे एते नजर गड़ेने छै ओहि डनियाही। अपने छै एकटा पोती, खा हँ, नहि तऽ छै। अपने पोतीके दऽ दो। अपने पोती के बलिदान दए दो। कहलकै आ घरोवलाके उएह ने अथी केने। हँ, वएह खेलकै। सतर्क भऽ जो, हमरो जे भेटतै ने तऽ हँ। सबके कहबै जे कहि अपन- देबै, हमहूँ हँ, कहबै। हँ, अपन अपन बाल बच्चा देखी, हमसब बूढ़ पुरान भेलहुँ, तऽ हमही सब ने गाम घरमे ककरो संस्कार देबै, कोनो एहन बात हेतै तऽ बैठ कऽ सतर्क मरद रहबै। सब ला है ने बोलबै, जाबै बात के कोनो नियम नहि बनेबै तऽ कतेक ई खा जेतै गाम बाप रे मे, बाप। सुडा खा जेतै। हम तऽ सुनने टा छलियौ, बुझल नहि छलौ, आ तोँ कहला तऽ आइ विश्वास आइ काल्हि जे गाम घर पर छिछियाल फुरै छै, बच्चा सबके ताकै छै, 5टा बच्चा के बोलि देतै उ ओही लए हँ, बौआइ छै। डर वही खातिर। कई बिना आ बना कई भेट गेलू सबके जो सतम जो कए देबू। जो जते भेटू ने रास्ता में सबके जकरा- कहि दे, जकरा भलाई अङ्गनामे- के काज छौ। जकरा जकरा नाम बच्चा छै ने, कभी निकलऽ नहि दिहे गो। ठीक, जा ठीक, नहि बचतो। ठीक छै, जाइ जो। छियै। रे मनसुखा। की बात छै गे? किया कत्ता रास्ता पे भागल टोकै जाइ छै छै? छाई कटा के, आँय? देख बुढ़िया, रास्ता पे टोकेल मत कर, कतौ हम जाऊ। रे हम कैला टोकबौ? कहलियौ कि बेटा हौ नीक? हाँ, हमर बेटा नीक यऽ। आँय? हाँ। सुनल बीच में मन खराब भऽ गेल छलै तऽ ठीक भेलौ? हाँ, डॉक्टर दरभंगा लऽ गेल छलै, चेक करबेलियै, ठीक है गेल। डॉक्टर तर कैला लऽ गेलियै? हमरे तर लऽ के अइतै तऽ हम झाड़ि फूकि देतियौ, ठीक किया भऽ जैतै। किया तोरा लग लऽ जइयौ हमरा बेटा के करै लए? आँय? देखी देखी। हमरा घर से दूर रहिए, बुझलक ना? हमरा घर हाँ रे, कैला कि हम गाँवो से भागि जइयै, गाँवो से हम दूर भऽ जइयै। हाँ। आ उ सब छोड़ मनसुखा, कहलियौ कि बेटाके जे छठियार मनेला, डीजे बाजा बाजा के माछ भात के भोज केला, लेकिन एको बेर हमरा पुछली ही कुबरी दादी के जाइ छै कन दऽ आबले दूटा पीस माछ के? आँय? कथी लए पुछियौ? की दरकार? हाँ, देखी। पूछतियो आके हमरा बेटा के कह देता, नजर गुजर लगा देता। हाँ रे, हम बड़का डाइन, हम डाइन छियै, हम जोगिन छियै, बुझली ही? डाकिनी सब गाँव छै। घर के लोक सब तऽ डाइन जोगिन कहबे करा, तू हमरा डाइन बना दे। डाइन तू नहि, हमरा डाइन डाकिनी कह छै, दे। डाकिनी। डाकिनी छै तऽ कहाँ तोरा खा गेलियौ? कहाँ तोरा हाँ। बाप के खल, कहाँ तोरा दादा के खा गेलियौ? खा जतियौ ने, काचे चबा जतियौ तब ने कहती जे डाइन छै। आँय? ओनाहिते से पूरा गांव के लोग सब कहे हो कि कुबरी से बच के रही है बउआ, हाँ, पक्का हाँ। डाइन है उ। एतऽ चोरनी सब जे रहै है ने तऽ से बड़ बड़का आदमी सब रहै तऽ बड़ नीक रहै है, आ हम बूढ़ पुरान भऽ गेलै तऽ हम बड़ खराब भऽ गेलै ने, बड़ खराब भऽ गेलै। कहै नहि है पोता कहीं हमरा घर से, हमरा कनिया से, हमरा पर परिवार से, हमरा बेटा सबसे दूरे रही है बुढ़िया से, कह देलियै वो। हाँ हाँ, तोरा घर में जाइ छौ मांगे ले, चाटे ला जाइ छौ तोरा घर में? कथी ला जाइ छौ तोरा घर में? कथी करे जाइ छौ, बोल ना? अरे कहियो गेलियौ तोरा कुछो हमरा मांगे ला? टोकल मत कर, तोर मुंह रास्ता देखे पर छौ तऽ हमर जतरा खराब भऽ हाँ जाए। रे, हम मनहूस छियै रे, मनहूस छियै। आ मनहूस रहितियै तऽ सोन सज के बेटा नहि जनमैतियै। पुतहु छै, एकटा पोती छै, देखै भरि गोर छै। वएह बेटा के जन्मा के मारि देलही ना? हाँ खा गेला हाँ बेटा के। जलमा के खाल देखै छियै, अभी बाहर में खटि रहलै, दनदना रहलै बेटा हमर। आँय, एकटा खाली हमर सिया के छीन लेलक उगलाहा, की करियै? दाता दिनकर हमरा दुख दऽ देलक तऽ की करे? सिया के हमर छीन लेलक, राड़ मसमा तऽ बनि गेली। उगला है ने, तू ही छीन है, तू ही खा गेली। हाँ रे, हम ही खा गेलियै, हम ही खा गेलियै। गाँव घर के लोग सब तऽ कहबे करे, सैया डाई बेटवा डाई सब जे सिया के मारि के डाइन सिखलका। तूहू सब कह ना, कह ना तूहू सब। हमरा से मुँह नहि लगा छौड़ा मनसुखा, नहीं तऽ कहि देलियौ हन, तोरा खैर नहि रहतौ। जो बुझली ना ने? गे। काँचे चबा जेबौ काँचे। ए, जब हमरा गुड़ा। डाइन कहै छी ने तऽ बढ़िआँ से तोरा गिदड़ धऽ के कऽ शराब अथी ले कऽ से दौ, ना पेश बकरी देबौ। नहीं मर जाए है, बुझलियै सही ना? बात कहली, सही बात। ओ दिन आबे दही, तकर बाद तोरा सबके पता चलेबो। जो, तकर जो। बाद तोरा सबके पता चलेबो। हो गए ना अपने के खाइया। बाप रे, अपने के पोता खाइया, कहीं के। कुबरैया खाइया। बेटा के छठियार केलक, हमरा एको बेर नहि पुछलक, एको बेर नहि कहलक, हँ गे दादी, छठियार करै छै, भोज भात करै छी। आँय, आ से बेटा के छठियार मनलक, बेटा बेटा करै छै, आ जे बेटा पर कुदै छै ने, तेहन के चबेबो, तेहन के पेसबो कि बेटा के काँचे चबा जेबो, खा जेबो, तब लैत रहिहा बेटा वाला कलैहा। एक बेर कहि दै छियै, हँ, नहि मानतै तकरा बाद तऽ पूरा गौआँके बैसेबे करबै, छोड़ि केना देबै? ए, कतऽ छी? कोइ छी अङ्गनामे? के छी काका? कहलहुँ बुढ़िया कतऽ अछि कनिया? नहि छथिन माय। कतऽ गेला? कोनो गेल हेथिन घूमे टहले लए, खेत पथार गेल हेथिन। कतौ गेल नहि हेथिन खेत पथार, खेत पथार कतौ नहि जाइए अहाँके साउस। कतहु नहि जाइए? अहाँके साउस जे छै ने गाममे घुमैए छोट छोट बच्चाके इंतजारमे, आँय, कि कखन एकटा छोट बच्चा मिल जाय आ ओकरा बलि दऽ कऽ आ हम हकल डाइन बनि जाय। है दिमाग हिनकर सठिया गेलै हन। आँय, कथी बाजै छथिन अंगनामे आबि कऽ? कथी बजै छियै? हँ। देख कनिया, हम बुझै छियह कि तोहूँ बुझैत हेबह जे हमर साउस डाइन अछि, लेकिन साउसके पक्ष नहि लऽ। साउसके पक्ष यदि लेबह ने तऽ एक दिन एहन खता खेबह कि फेर उबरऽके मौका नहि एतऽ। देख लेथिन काका, बड़ जेठ छथिन, हम हिनकर इज्जत करै छियनि। एकर मतलब नहि छै जे किछो हमरा घर पर घुसि कऽ आ बाजि कऽ चलि जैथिन। आँय, केकरा खा गेलै हमर साउस डाइन छै? तऽ सौंसे गाँव के लोग के लुकुम खराब भऽ गेल। जकरा देखत, जकरा देखत से हमरा साउस के बारे में कहलक डाइन छै, जोगिन छै, ई छै। छौ तऽ डाइन, तऽ डाइन नहि कहतै? केकरा डाइन खा नहि गेलै हमर कहतै? साउस? केकरा खा आँय? गेलै हमर साउस? केकरा खा गेलै? या ककरो अखन खा जेतऽ ने, बुझलह, खायके इंतजारमे छह। के इंतजार में छ, जेना कि लागै छै कि हमरा घर में मर्द मानुस नहि छै ने, तऽ सौंसे गाँव के मर्दाबा मौगी के नजर पर चढ़ि गेलै हन, जे चढ़ि गेलै हन। ई सोचने छै जे कोन एहन आबि उठेबै जे ओकर से बाहर से घुरि कऽ चलि एतै, कमाइ कमेनाइ छोड़ि कऽ। हे, डाइन रहतै ने तखन सौंसे सुना गाँव के सुना लोक के सुडाह कऽ देने अखन रहतै तक हमर तोरा सैं के ई सब बात पता नहि चलल सैं के पता हे नहि छै। हमरा एकटा कतौ ओहिना पूरा गाम में हल्ला छै हैं? हल हमर साउस जे डाइन रहितै तऽ हमरा से हरदम नहि पटनी खाइ छै, हमरा नहि खा जैते रहए। आय, हमरा सैं के नहि खा जैते रहए? हमरा बेटी के नहि खा जैते रहए? कनिया, हमर गप सुन। गप तोरा नहि खेत, छोट छोट बच्चा के खाइ छै। हमरा सुनऽ मे आयल ह आ कि तोहर साउस जे छ ने से 5टा बच्चाके जे बलि देतै तऽ अखन जे डाइन छ ताहिसँ हकल डाइन भऽ जेतै। आ जेना तो जे छै से कनिको एक रत्ती ऊँच आवाजमे बाजि रहक ने आ एना कऽ आँखि तरेर देलकऽ तऽ बुझऽ जे तू खतम भऽ जेबह। देख लेथिन काका, नहि किछु कहै छियनि तऽ सरसँ पानिके नहि गुजारथिन। चुपचाप इज्जत से हमरा अङ्गनासँ चलि जेथिन, नहि तऽ हम ई बिसरि जयबनि कि जे ई बुजुर्ग आदमी छथिन है ने, ई काका ससुर भैंसुर हमर लगथिन, से हम भूलि जयबनि हमरा सासके बारेमे जे उल्टा सीधा बात। नहि विश्वास छै ने? कथी विश्वास? नहि विश्वास? कथी विश्वास? ठीक छै, हम तऽ जाइते छियह, हम जाइ छियह, लेकिन हे, एकटा बात कहि दै छियह तोरा, बुझल ने? पूरा गौआके इकट्ठा करबह, बुझलक? आ बीच पंचायतमे पकड़ि कऽ ओकरा गुँ घोरि कऽ नहि बुढ़ियाके पियलहुँ हँ तऽ फेर हमरो नाम नहि घंटी लाल। हाँ, जाथिन, जाथिन। हमरा सास के हैं? मामी के जे छन से कहथिन, हमरा नहीं सुनथिन। है, ई मामा के खिस्सा आ तोरो सतर्क करै छ। तोरो सतर्क। कोखिमे एकटा बेटी देने छ, बुझलह? अपनो बच्चाके सम्हारि कऽ राखि लिअ। डाइन जोगिनके कोनो ठीक नहि छै, बुझलह? अपन सिद्ध करऽके लेल मंत्रके ओ ककरो बलि दऽ सकलै। हाँ, जाथिन, जाथिन। कहि देलियै। अम्मा माई के खिस्सा करे ला आबै छथिन सब हमरा अंगना। जाइके डर रहै, उहे भेलै जे उहे भेलै। बार बार एहि बुढ़ियाके हम चतबैत रहै छी जे नहि कतहु जाउ, घरसँ बाहर नहि जाउ, लेकिन हमर एकटा नहि सुनल। आइ आबऽ दै छी, तकर बाद हम बुढ़ियाके देखब। जाइ छी रे दाइ, कतऽ जाइ छी गे? घर जाइ छियै। एना कतऽ गेल रही? खेले। तोहर दाइ कतऽ छौ, दादी? हमर दादी घरे होतै, कतऽ रहतै? की घरेमे छौ? की भेलै से? हँ। देखी, तोहर दादी हाकल डाइन छौ, भरि गाम बच्चा सबके ताकना फुरै छौ आ दादीके गौआ खिसिया गेल छौ। तू देखैत रही, तोरा दादीके जाहि दिन ने ताहि दिन गूँ भरि कऽ पियतौ गौआ। चुप कर बुढ़िया कहीं के, हमर दादी नीके डाइन बात। छै। तोरा के कहलकौ हमर दादी डाइन छै गे? पूरे गाम के लोग कहै। पूरे गांव के लोग कहै छै? पूरे गांव के लोग के खा गेलै हमर दाई से? आँय, हमर दाई डाइन रहतै तऽ खा ना गेल रहते रहे कि छोड़ देते रहे लोग के? जाहि दिना तोरा दादीके पता लगतौ, अखनी कहलियो तऽ तामस उठलो कनि, तोहू सचम से रहिहन तऽ तोरो खा जेतौ। हमरा कैला खा जेतै? हमर दादी हमरा साथे प्यार करै छै, हमरा खा जेतै? दादी तोरा से बड़ प्यार कर छौ। तऽ कथी करै छै? बाप रे बाप। अते प्यार दुलार से हमरा। अच्छा, हम कहलियो ने तऽ तोरा दिक लगलो। तऽ लगतै फेर ने। फेर ई बात सब दादी के नहि कहिहे। कहबे कैला ना हमर दादी डाइन छै जे तू कहि देलही। आ हमर दादी डाइन रहतै ए? तऽ हमरा घर में हमर पापा छै, हमर मम्मी छै, हम छियै, हमरा सब के नहि खा तोरा जेतै? बाबा के वएह खेलको। मतलब हमर बाबा के ओ खा गेलै? हाँ, वएह मारलको डनियाही को। चुप बुढ़िया कहीं के, खा जाइ छै। आ केकरा घर में ने आदमी मरै छै कन? ए, जिंदा रहै पता छै। लागि जेतौ। हम कहलियो ने तखनी हमरा डाँटै छी, धमकाबै छी। तऽ डाँटबो ने। काल्हि देखे तोरा अपने घर में की की होइ छौ आ गौआ के खिसिया गेल छौ, जाहि दिन ने ताहि दिन गू भरि कऽ पियतौ ए, दादी। चुप। गेल छलियै भगता तर मंत्र सिद्ध कराबै लए, कहलकै जब तक तू बोल नहि देबही तब तक तोहर मंत्र सिद्ध नहि होतो। गे भैया गे। तऽ की छै रे? कथी सिद्ध नहि हेतौ? आँय? हम सबटा सुनलियौ। कथी सुनि के? आँय? कथी करबही? आइ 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 की बन मे करबही जंगल सुनि के से पहिले बाज ने, की करबही सुनि की कऽ? करबह? हाँ। अखन तक तऽ किछु नहि केलियौ ये। आ अखन किछु नहि करबो आ असगर कहियो छी। नहि सकै छै हँ की तऽ असगर बुझली छी अखन तऽ केवल चेतावनी तोरा दऽ देबो कथी बुझली? कथी चेतावनी तू हमरा देबी ई जे ई जे गाम में घुमि कऽ सबटा छोट छोट बच्चा के खोजने फिरै छी हाँ। जे बैल दक हम हक्कन डाइन बनब हाँ ई भूलि जो हमरा कोई नहि रोकि सकै छै बुझलीही जब एते बात जानि हटि कऽ गेल बात छी हटि कऽ बात कर तऽ सोचि लीही हटि कऽ बात कर। हम हाका हाकी डाइन छै ए, इहो से हाका हाका हाकी हाकी डाइन डाइन छै। बनबै हाँ। गाछ ए, के गु- गाछ ए, हकबै गु घोरि कऽ पियेबो हे, हे, गु हमरा घोरि कऽ पियेबो हमरा हाँ हमरा देखैत रही ना। ए, एकोटा बच्चा केहन के केहन किछु गेलै भेलै तऽ गु घोरि मोछ कऽ वाला एलै हाँ जो अरे ना केहन केहन जो गेलै तऽ ना। मोछ वाला एलै ए, हमरा देखबौ अपना तोरो सिया के मार हाँ, हमर जो- टाइमे नहि लगलै जो। तोरा हाँ। एक मिनट सुरैक देबो मचोरि के सीधे खा जेबो मोह पोता कही के घंटी आरे आँय तू कथी बुझलीही कि एकरा दबदबा देबै जे कऽ देबै तऽ ई कऽ देबै आइ तक तऽ कोइ हमरा हाथे नहि लगेलकै गौआँ घरुआ से हमरा गुँ घोरि कऽ पियाबे कहै नहि सबके एके बेरमे चाहबो तऽ सुरैक जेबो सबके खतम कऽ देबो विनाश कऽ देबो बजर खसुआ कहीके जेना बुझै कि हम बड़का ओ अथी कहै नहि ओनाहिते अपना सियाके मारिके डाइन सीखल छी ओनाहिते अखन तऽ पूरा मंत्र हमर बाकी हो खाली पूरा होइ दही ने तकर बाद गाछके गाछ हकै छै पूरा गाँवके हकबो हम आ सबटा ई लाठी पर दौड़ेबो लाठी पर सबके दौड़ेबो हम ए काची है काची है ये कुबरी काकी है की भेलै का रहन साउस हम की जाने कतऽ गेलै की भेल छै साउस के सुधार लिया साउस के साउस के लक्षण खराब या हमरा बेटा के साउस आगे कह देलक हन से कह देलौ या छोड़ हमने साउस के हम से कह देलौ ए गर्मी शांत कऽ के बात करू गर्मी हम शांत करू कथी कऽ देलक हमर साउस या कथी कऽ देलक हमर साउस अहाँके हमरा बेटा के किदुर किदुर पढ़ देलक हन बेटा हमर तबियत खराब या आ किछ भेल बेटा के सोच लिया कथी कहलो सौसे गाँव में कोई मरते तऽ हमर साउसे कने फिरे छै सबके सबके हमर साउसे खैने फिरे छै आँय? कहत ने हक्कल डाइन जे है हक्कल डाइन सबके सोधने घुरे है सोधनी सएह तऽ कहै छी खबरदार जे हमर साउस के डाइन कलहन तऽ साथ के ज्यादा पचने लड़ू जे कह देलौ या अच्छा। नहीं तो हमरा बेटा किछ भेल ते ई दूरी पर अपना बेटा के राख देब से कह देलू हां ए अपने मने अहाँ राखि देबै अपने मने राखि कऽ जेबै हमरा दुआरि पर किया तो राखि सास के भामर समेट लिए रे साउस भामर के कहियो भामर समेट लै ले से कह देलौ या केकरो कुछो भरि गाँव में भेल तऽ आयल हमरा से लड़ै ले हमरा से लड़ै तोहर साउस डाइन छौ तोहर साउस कऽ देलकौ तोहर ई कऽ देल सौंसे गाँव में सबके श्राद्ध हमर साउसे करै छै सबके घरे घरे हमर साउसे खैने फिरै छै आँय? नहीं। हमरा साउस के घर में खाय ले नहीं अहाँ के सास जाए नहीं है तो अहाँ के सास के नहीं कहते केकरा कहते सबके घरे घरे जाके पेशने घूरे है पेशने घूरे। कभी ओकरा पेश दे कभी ओकरा पेश दे कभी ओकरा माल के कह दे कभी ओकरा बकरी के कह दे है तोरा नहीं खेलका सेहे बेजा केलको हमरा खेता रहे चप्पल देखे छ मुंह ना अपने तो बुढ़िया के सीधा हम ए बेसी चार बार का नहीं बात करो नहीं तो नखनी देखै छो सौसे डंटा लकर हम पिट्टा लगवा के सगर दे के ओदार करे के दबो खाली हमरा बेटा क्या कुछ कहि होक देलियै? ना होक ना तो फिर तो हम बताएब फिर बताएब की बताएब? एक के रस्सी में नहीं नाप देलो सब गोरा के तो हमर नाम ना खचल है से कह देलो या सास के पैसा लड़े छी सास के मुंह उठा के चलि एतऽ हमरा द्वार पर आ एकदम से धमकी दऽ के जेतऽ हमरा धमकी खाली दऽ। पल खुले दियो ना नहीं गू घोर के बुढ़िया के पियल तो हमर नाम नहीं मनसुखा तोरे हगला हा घोर के पिया गू घोर के पियाब हम बुढ़िया के हम पिया देतऽ आबे दो ओकरा हम बुढ़िया के तब हम बताबै छियै बताबै छियै जा जा ये कन्या गे देनिया गे सोधनिया हमरा बेटा के सोध गेला तू हमरा बेटा के खेन जा हमर बेटा के किछो से बुझले बुढ़िया सोध जान अरे तोरा केकरा बेटा के हम खा गेलियै रे केकरा पोता के खा गेलियै रे केकरा बेटा के हम खा गेलियै हैं केकरा बेटा के हंसता आ कतऽ कतऽ जाइ छियै आ की करै छी कतऽ जाइ छी अपना काम काज में जाइ छी कतऽ जाइ छी के हंसता हंसता खेलता हमर बेटा कते नीक छल हाँ। हमर बेटा के माथा हाथ हंसो देलक हम बुढ़िया हाँ, आ जहिया हाँ। सोचल तेज हमर बेटा झुझुआ रहल हन। हाँ, एखन तऽ कुछो नहि भेलौ हन एना करबै ने तऽ काचे चबा देबौ बेटा के निपुतर बना देबौ मोह पोता तू हमरा अंगना में पैस के गारि देबौ झगड़ा करबै रे हैं हमरा से केहन केहन लोग डरै है तू हमरा अंगना में आके तू हमरा गारि ये देबै ई कहै सही बात छै ये कद कद एकदम सही बात अब ये की कहते हैं केहन केहन लोग डरे है देनी है तब ना डरे है एकरा से कहै नहीं है लोग के जे अपमान करते तो ओनाहिते बदुआ लगते आशीर्वाद कहियो नहीं लेता खाली बदुआ लेता साला। तोरे एहने से आशीर्वाद लेता तोरे एहने तो से केकरा से हाँ, गुखाउ की गुखाउ की यार कह दे छौ बहु पोता मुंह सम्हार के बात जे कह देलियो हन त तोरो कांचे चबा जेबौ बेटा के साथ साथ तोरो खा जेबौ गे निपुतर कह देबौ बहु पोता निपुतर लाठी पे लाठी चढ़ा के तोरा मार दौ तो समाज सब लाठी हमरा पे रे चढ़ा के। हमरा या तक टोला पड़ोस में तो कुछ कहबे न करे तू हमरा मारबी हमरा कोई कुछ नहीं कहे हो खैर हो दी ना हो दी हमरा बेटा किछ अखन तक नहीं कुछो तो नहीं हम भेलौ। बता दिले तो हमर नाम नहीं अखन हे जे टुनकी धरलियो हन तोरा कोई की धरे बजे कोई बाते नहीं कोई अथिए नहीं तू देखी ने तू खाली तू हमरा घर पैस के तू हमरा घेर देबा है रुक। है तू हमरा घर सास के समझा लिया नहीं तो गोली मार देबो हम मार देबो हम गोली मार देबो तोरा हम गोली हमरा बेटा हमरा के गोली। तोर बगल हर मजाक में चढ़ल हो अच्छा, जे कह दे तोरे हम आँख पर चढ़ेने हाँ। छियो तोरे बैल दऽ के हम डाइन सिखबो बहु पता हाका हाकी डाइन सिखबो बेटा के साथ साथ आब तोरे बैल लेबो हम आइ आ तब देखियो हम अवस्था करे तोरे हम खा के तोरा हम डाइन सिखबो ओ तकर बने अहाँ डाइन छी हाँ तऽ बना दे ना तू डाइन हमरा बना कहबे करै छ डाइन कथी लए कहै छियै ओकरा कहबे करै छल डाइन कथी लए बना दे ना कहै छियै डाइन जे खा जेबो ना कहबे किया ने जे हमरा कहते तऽ कहबै नहि हैं कोन जरूरी है अहाँके अंगना अंगना से निकलै के हम केकरा अहाँके अंगना घर हरदम जाइ छी चेताबैत रहै कोन छी जे सैया नहि डाही बटवा डाही के अंगना घर में हम जाइ छै गे नहि या जाइ कोन सैया डाही बटवा डाही के अंगना में हम जाइ छै खाय पिए लगे घंटी कुछो नहि का करै जाइ आयल हन छै से हमरा से लड़ि कऽ गेल हन के? आँय? आ तब ये तऽ गाड़ि दऽ कऽ गेल हन ओ मोह पता मिलल छलै खेत में बदले किया ने नहि तऽ छाती पर चढ़ के बाती ओकरा तोड़ि दितियै मोह पता कथी बुझलक तोड़ि दितियै रहए। कथी बुझल केहन या की तू घी कोन कथी? जरूरी है अहाँके आँय? केकरो पोता पोती आ नाइत के आ बेटा बेटी के माथा हंसतै के पेट देखियौ। हंसतै के आ कोरा के करे के आ लोक आबै है तऽ ओकरा छोड़ि दियै आँय? अबै छै कहै छै दादी एहन दिन है राति कनि देख लियौ कनि फूकि दियौ कनि झाड़ि दियौ तऽ की भऽ गेलै कनि मनि हम मंत्र जनै छी तऽ फूकि दै छै झाड़ि दै छै भलाई करै छै ने बुराइ नहि ने करै छै ककरो ई नहीं सुधरतै ई नहीं सुधरतै सौसे गांव में नाव घिना के छोड़ने यौ हाँ हाँ सौसे गांव में नाव हाँ हम भऽ गेलियै आब अथी भऽ गेलियै अथी भऽ अथी भऽ गेलियै नहीं हम। चाहिए आन मदद ककरो आ नहीं चाहिए केकरो भलाई के नहीं के जाय छै अहाँ ककरो करे ले तने कोई कहैया डाइन जोगी डाइन जब कर, के कह हमरा अहाँके मुँह जे पर मोनमे होइए से करू, हमरा मुँह हमही पर चलि आके जायब कहू ना मुँह पर हमही आके चलि कहू जायब। तकर बाद हम देखा दै छियै सैया डाही बेटवा डाही सबके आँय आ ई बोहो पता मनसुखा हमरा कहलक हन डाइन हमरा डाइन हम डाइन छियै ठीक छै बोहो पता हम डाइन छियै तऽ देखही अखन तोरा बेटाके दर्दे शुरू भेलौ हन मोने खराब भेलौ हन आ देखही कुछ दिनके बाद केना हम काँचे चबा दै छौ तब तू कहियो मुँह पता जे की कहलक कुबरी बुढ़िया।